जीवन आ जन्म वरदानके रूप मानल जाइत अछि, मुदा उहे जीवन आ उहे जन्म जखन गरीबीमे होइत अछि तऽ ओकरा श्राप मानल जाइत अछि, किएक तऽ गरीबके जीवन बहुत कष्टमय आ बहुत दुःखमय होइत अछि, किएक तऽ हुनका पढ़ाइसँ लऽ कऽ खेनाइ पिनाइ धरिके समस्या सब बहुत बेसी होइत अछि। ओहनेमे सँ आइ एकटा एहन परिवारके बात करै छी जेकि जातिसँ दलित छथि, सङ्गे गरीब सेहो बहुत बेसी छथि। हुनकर घरक समस्या बहुत बेसी छनि। ओ सप्तरीके बोदे बरसाइन नगरपालिका 4 सिलहट टोलके दीपक कुमार राम छथि। उमेरसँ ओ बेसी नहि, बस 14 सालके छथि, मुदा 14 सालके भेलाके बावजूद ओ अपन मायके आ अपन भाइके पेट पालि रहल छथि। माय आ भाइ दुनू दृष्टिविहीन छथिन। पिताके हुनकर 58 सालके उमेरमे मृत्यु भऽ गेलै दम्माके बीमारीके कारणसँ, उपचार नहि होबऽ सकलै ओहि दुआरे। जखन हुनकर पिताके मृत्यु भऽ गेलै, हुनकर माय गर्भवती छलखिन, गर्भमे दीपक छलै आ हुनकर जेठ भाइ दिनेश ओ 2 वर्षके छलखिन। हुनकर माय भीख माँगि माँगि कऽ खाइ छलखिन हँ, एतेक बेसी हुनकर सबके समस्या छलै। जनता आवासीय कार्यक्रम अन्तर्गत हुनका घर सेहो देल गेलै, मुदा आधा अधूरा, जे पूरा घरो नहि बनल छै। ओहिके बाद हुनकर माय सौँसे घुमै छलखिन हँ, भीख मङ्गै छलखिन हँ, खाइ छलखिन हँ आ धियोपुताके खुअबै छलखिन हँ। तऽ बाल गृहमे पता लगलै कि एना एना दृष्टिविहीन बच्चा छै, हुनका पढ़ाइ लिखाइ हेर चाहके आवश्यकता छै, तऽ हुनका लऽ गेल गेलै। 8-9 साल राखलो गेलै, मुदा जखन 5 साल बाद बालगृह बन्द भऽ गेलै तऽ हुनका घुरिकऽ अपन माय लगमे आबऽ पड़लै। ओहिके बाद दीपक बड़का भऽ गेल छलै। दीपकके सेहो ओतुका सरकारी इसकुलमे नाम लिखायल गेलै, मुदा जकरा खायके सामर्थ्य नहि हेतै ओ कॉपी कलम धियापुताके कहाँसँ देतै, से सोचिकऽ ओ 3 क्लास तक मात्रे पढ़ने छथि। ओहिके बाद ओ काज करऽ लगलथि, मजदूरी करऽ लगलथि। जखन कि कहल जाइ छै कि बाल श्रम अपराध छै, तऽ अखन सरकारके नजर कहाँ जा रहल छै? अखन नेता सबके नजर किया नहि ओहि बच्चापर पड़ि रहल छै जे ओ बाल श्रम कऽ कऽ अपन घर परिवार चला रहल छथि? किया नहि ओहि बाल ओ बालकके, ओहि परिवारके घर परिवार, स्वास्थ्य, खान पानके व्यवस्था दऽ रहल छथिन?